ह्रीं ध्रीं त्रीं क्लीं चामुंडाय नमः। ओम। अरे हमको बजा लिया लेकिन कोई नहीं आया, आना चाहिए था, अब भी आना चाहिए था, क्योंकि जो महाकाल का समय है वो समय जा रहा है। कैसा लोग है यहाँ पे, बोलता है कि हमको जादू सिखा दो बाबा, हमको जादू सिखा दो। मैं कहाँ से आकर के कहाँ फंस गया। आज यदि मैं उस श्मशान में होता तो कितना अच्छा होता। एक लाश की जितना जो मैंने जोग टोन करके रखा है वो सभी जर के सखाप हो गया है, लेकिन वो बचिया जो हमको बुलाया था वो नहीं आया। जय काली। ओ हिंग हिंग धो, धो। वाह। बाबा जी गोर लागती हूँ, गोर लागती हूँ। इतना लेट से आया बचिया, तुमको दिमाग नहीं है? ये आपको पता नहीं ना, हम लोग खाना बनावे छी, उसके बाद सास ससुर के खिलावे छी, आ उसके बाद आवे छी ना। खाना सभी बनाते हैं, भूत प्रेत आत्मा और जितने भी हमारे इस पृथ्वी पर है जोग टोन जप तप सभी लोग खाना बनाते हैं। वह सब बनाते हैं और ये भी खाना बना करके खा रही है। देख इसको। कथी के सब्जी बनैने हेतै? अरे बच्चा कैसा बात कर रहा है तू, दिमाग नहीं है का? नहीं, दिमाग तो थोड़ा थोड़ा है, बेसी नहीं है। बेसी रहते तो हम कहाँ कौन सा रहते? चीज सीख रहा है बचिया बोल? हमरा? ओ हमरा कथी सिखबै, हम तऽ बिसरि गेलियै। चामुंडाय। वाह। बाबू कोन चाउर है, कतर नहीं बुझाई है। देखिए एते महंग चाउर हौ हौ करै छी बाबा। बा ई नीक बात नहीं, अन्न के नहीं नाशे करबाक चाही। कथी भेलै बाबा? इधर आ, इधर आ। कथी? का सीखने के लिए बुलाई है हमको? हम? हाँ? नाचे सिखाबै छी से। अरे तुमको दिमाग नहीं है का? तुम कॉमेडी सर्कस में से आई हो? नहीं। हमको का सीखने के लिए यहाँ बुलाया? हमरा? हाँ। हमरा से चीज सीख के है। से मतलब कोई हमरा देख के डरा जाए, टोना सोना फोना गोना ये सब सीख के हमरा। देखो बचिया, तुम का बोल रही थी किसी एक को बलि देना होगा, गछो तो मैं यहाँ रुकता हूँ, नहीं तो मैं चला जाऊंगा। बाबा। हाँ। बलि दिया पड़ता है। बलि बलि बोली रही बलि। बाबा हमारे घर में एक पठरू है, हम उसका बलि देगा। जमाई जमाई चला तो नहीं ए, बाबा। खबरदार, हाँ? ये आत्मा का शक्ति है, शक्ति है हमारे ऊपर बरसती है। बोलो। बाकरे हमारे पास एक पठरू है, हम उसको ठीक है ठीक है ठीक है, तुम नाटक मत करो। अभी तुम्हारा विश्वास नहीं हो रहा है कि हम टोना टापर जितना जोग टोन होता है वो मैं कैसे सीखूं? वही हाँ, ना। हाँ, सीख जेबै ने तो हम अपन साउस के दऽ देबै अहाँके। हमर साउस बड़ा नंगटीनी। ठीक है ठीक है, सासू माँ के दे करके हाँ। अपनी इस माँ से शक्ति प्राप्त तुम कर जय रही हो। माँ जय। केस खोलो, केस खोलो, केस खोलो बच्चा, केस खोलो। केस के अंदर जितने भी सारी शक्तियां होती है वो सारी शक्तियां तुम में प्रवेश हो जाएगा। हमर घर जिसको तुम हमर जो बोलोगी। बाबा हमर घर वाला कहते रहे, हम केस खोल छी ते बड़ा साक्षी लागे छी। अरे कैसे छुतहरिया तू बात कर रही है? हाँ? चिंता नहीं है तुम्हारे अपने घर परिवार का? कथी के चिंता रहते, सबके खिला के आयल छी, कोनो देखो, भूखे आयल छी तो। आज सप्तमी चल रहा है, नवरात्रा चालू है। हाँ। इस सप्तमी के दिन मैं जिसको जोग टून जो देता हूँ वो सफल होता है। हमरा सिखा दो ना बाबा, हमरा सिखा दो ना। हे। खा लो, खा लो। ओइ सौतीन के हम छक्का महाकाल के नाम से तुम खा लो। वाह, कत ओम ह्रीं भ्रीं त्रीं ह्रीं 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 ह्रीं। मत मेरे पूजे में नहीं भंग करो। बाबा सुनू ना। बोलो। हमरा टोना टापर सिखा दू ना, हमरा सौतीन के सबक सिखाबे के। हमर घर वाला के अगर पछरे अगर पछरे अगर पछरे करैत रहिए, हमर घर वाला के छीन ले दू धछियाही। देखो सबक सिखाबे के है तो। बचिया, जितने भी इसमें जल रहा है ना, हाँ, जल वो रहा। सभी हमारे अंदर आत्मा में वास करता है। ये आग। हाँ, ये इसीलिए वो आग के जितने भी तत्व सब है, हाँ। वो हमारे पास आ रहा है। तो जरने जेबे बाबा, जर जाएगा। देखो तुम टोना टापर कहा है ना, हाँ। टोना टापर सीखने के लिए बच्चा अपने घर परिवार को, हाँ। अपने पति को, हाँ। अपने बेटा को और सास ससुर दर दियाद जितने परिवार है उससे अलग रहना पड़ेगा। कते दूर रहबे? अरे अलग के मतलब ये हुआ, हाँ। कि तुम उससे हाथ धो करके बैठ जाओ। हम सब दिन हाथ धोइ छी साबुन पानी से। परिवार में एक ऐसा व्यक्ति है जिसे तुम्हें बलि देना होगा। कौन सा व्यक्ति चुनते हो बोलो? यहाँ से मैं जादू करूंगा वहीं पे खत्म। कैसा हो रहा है? सतमी के दिन मैं जिसको देता हूँ, सतमी अष्टमी जो निशा पूजा होता है, कैसा उस कैसा रात हो में रहा मैं है? क्या हुआ? कैसा कैसा हो रहा है बाबा? ओ चक्कर आ रहा है बाबा। आ, वो, वो, बाबा रे बाबा, माथा दुखा रहा है बाबा। बाबा रे बाबा, माथा बच्चा। दुखा रहा है। मजा से खेलो, आज सतमी है, मजा से खेलो। बचपन में जैसे खेलती रहती हो वैसा ही खेलो अब भी। बाबा बचपन में तो हम गीत से खेलती हूँ। लो मैं भी गा रहा हूँ। जो तेरे बिछुआ सासे गई थम। जा तेरे बिछुआ सासे गई थम। तुम मत गाओ बेटी, तुम तू नाचने मत पर गाओ ध्यान दो। बेटी। अरे पगली तुम नाचो, तुम बचपन की याद करो, तुम इस जन्म में नहीं है, तुम पुनर्जन्म की बात कर रही हो। नाचती हूँ। है जो तेरु बिछिया सासे गई थम, सारी सारी रात सोई ना हम। सोहा सो मुझको ना देखो तो दिल घबराता है, मुझको ना देखे तो दिल घबराता है, देख के मुझको तुझको तेरा चैन आता है। ओम ह्रीं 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 ह्रीं। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है, हे काली, जय काली कलकत्ते वाली, तेरे वचन जाए न खाली। इस सुथारिया को देह में पूरे शक्ति प्रवेश किया जाए। जय ओम ह्रीं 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 चामुंडाय। नाचो बेटी, तुम कहाँ की रहने वाली हो? मैं हाँ, जमीन की। जमीन की। हाँ। इसके मतलब तू गंगा मैया की बचिया हो, हाँ। है ना? सही पकड़े हैं। ऐसा कर, हाँ। तू गंगा मैया की बचिया हो ना। इस समय तुम कहाँ हो? इस समय कहाँ हो? मैया, हाँ, मैया। जय मैया काले। जय काली कलकत्ते वाली। अरे कन्या, आए। तेरा बचन न जाए खाली। जय दुर्गा मैया, जय दुर्गा मैया। ऐसा कर रहे जय हो? दुर्गा मैया, तुम कौन जय हो? दुर्गा मैया। अरे भाई। बाबा जी, जय दुर्गा तुम मैया। कौन हो? ह्रीं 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 चामुंडाय। ओए भ्रुम थुरुम थुरुम फू। अरे ए कन्या! जय काली। कन्या! कन्या! ओम ह्रीं ह्रीं। दुर्गा काली, दुर्गा काली, दुर्गा काली, दुर्गा काली। जय मत तोरा के भले बुआ रो। दुर्गा काली। जय दुर्गा। जय काली। ओ बाप। ओ काली मात की जय। जय काली। काली कलकत्ते अपने वाली, मर्जी से आया है ये लोग। कन्या! अरे तुम रोकने वाली कौन हो? रोकने वाले तुम कौन? मत पूछो उनसे सामने रोको भाई। ये जोग टोन बोलो सीखने के लिए। काली माता की जय। आइ गे माँ। ए, ओ तू बड़का धामी मरी जा हैं? ओ तोरा धामी के ले, अरे ले दा, बेहुदा कैसा तू है ओ ले दा, हमरा की करे छौ ले दा ले दा बाबा ये ए भैरव। हमर ये मेरे बाबू छथिन ये मेरे बाबू छथिन बहुत पिंगला छथिन ए ई के छियै कतऽ से आयल छै बादल तुमको पहले मैं बोला था कि काल का समय है उस समय में ठीक 12 बजे आ यहाँ पे मैं तुमको पूरे शक्ति दे दूंगा तुम टाइम का गलत फायदा उठाया इसलिए हमारे जादू काम नहीं कर रहा है मैं अब नहीं आ सकता तोरा के अब हम काम करबो सुन ना तू एगो सोझा साधा आदमी के बोला के तू झूठे के ई कथी कहै छै टोना मोना में फंसा के तू की कर रहल छी हम नहीं फंसाया है किसी को बाबा हमको माफ करो हमको फोन करके हमको बुलाया है इसीलिए क्या मैं बोले आया। थे? मेरे ऊपर वाला ने बुलाया ओ भ्रिंग भ्रिंग ऊपर वाला बाद में पहले तोरा के अरे बजेल छोड़ो छोड़ो मैं ऊपर सब में बात कौन बोल- रहे यौ सभी झूठ बात बाजै है ए आ तोरा दिमाग का की नहीं सभी बात मैं छोड़ो काली का शपथ खा करके बोल काली के शपथ खा करके बोल। दी काली के मुझे शपथ। बुलावा अरे तू ही का काली के पूजा करे छी हम सब नहीं कर छी अरे जितने भी यहाँ धरती पर जोगिन डायन जोग टोन वाली जरनी वाला किसी के मर्डर करने वाला वो शक्ति हमसे प्राप्त करता है। हे एक के चप्पल में शक्ति है, हम घुसा देबो हां बेसी शक्ति वाला बात कर बाबा बहुत शक्तिशाली महंगा पड़ेगा बेटा महंगा पड़ेगा तुमको महंगा पड़ेगा हमरा महंगा पड़तै महंगा ए, हमरा महंगा पड़तै पहिले बचबा तहने महंगा अरे पड़तै बच्चा बचाओ बस रे हट लाठी सब लग आ रहा है यार तोरा अखनी हम महंगा पड़ै छै सस्ता ठीक है बाबा आई बाबा को मार डालेगा बाबा को बाबा को मार डालेगा पकड़ दे रे हमरा ई कह तू बिना पूछले हमरा घर से एहि गाछी में आबि के ओकरा ओना जे करै छ काल्हि भने कुछ भइतै तऽ तोहर बाप के जवाब के देतै जवाब तोहर बाप के तोहर बाप के जवाब के देतै हैं के देतै जवाब बाबूजी आप अपन बेटा के संभालबे नहीं करे छी ऐ हम सम्हारे तऽ कथी करै छियै आगे बेटा दोसर छौरी मोगी जरे लसपस लसपस करे है हमरा टेंशन भ गेलै तऽ हम कहली टोना जादू टापर सीख के धछिनिया के हटा देबै अपन घर वाला के लऽ लेबै ए मुँह तऽ छै एते नीक देखेला करनी केहन छै बाह। कहने के विचार ने ई कथी सिखायल छलै डाइन हाँ रो टोना सिखायल रहो हाँ आ आई तोरा हम घर में की करै छै चल निकल आगे निकल बड़ा टोना चल निकल चल निकल